बजै छथिन सीतामढ़ी के रहनिहार। तो हमरा कहलखिन, बोलिए ना, क्यों आप नहीं खा रहे हैं, क्या लीजिएगा? हम 2 बेर सुनलिए, 3 बेर सुनलिए, मुड़ी झुका के बैसल रहिए, कियाकि बियौती बोल रहिए, लेकिन हम मुड़ी के एक रति एना के कोंठिया के उठेलिए। अरे बाबूजी, एक भिखारी दूसरे भिखारी को क्या दे सकता है, एक कटोरे के सिवाय और कुछ? हमर ससुर ओतऽ से चलि जाइत रहलखिन जी। तऽ हमर बियाहक एकटा विचित्र कहानी छै सरकार, और हकीकत छै, हमर ससुरो जे छथिन से यूनिक व्यक्ति हमरा भेटलखिन। जखन हमर कनिया के विदाई होइत रहे तऽ हमर कनिया खोलित रहे, तऽ हमर सार जाके हमरा ससुर के कहलकै जे पप्पा, दीदी कोने छै, जीजाजी कनबे नहि करै छै। हमर ससुर कहलकै, तू चुप रह, बच्चा छै, नहि बुझबी। फेर हमर सार पूछै छै, हम सुनि रहल छी कानसँ, हमर सार फेर पूछै छै, पप्पा, दीदी कोने छै, जीजाजी नहि कोने छै? हमर ससुर कहलखिन, से जे हम सुनलियै, हमरा देह के रोइया ठाढ़ भऽ गेल। हमर ससुर कहलखिन, रे बौआ, दीदी तऽ गाड़िए तक कोने छै, ई सार तऽ आब जिंदगी भरि कनतै। हकीकत बात छै भाई, तेकर मारल आइ धरि डिरिया रहल छी। और जिनका जिनका बियाह भऽ गेल हैत, ओ तऽ बुझते है। क्या बात है यो भैया, अहूँ तऽ हमरे जकाँ भुक्तभोगी ससुरारि के नहि छी। हमर मुन्ना भैया आगू में बैसल छथि, सपना टेंट हाउस के प्रोपराइटर छथि, और हुनका दिस से 501 टका के पुरस्कार। एक बार जोर से थपड़ी बजा दियौ सब गोटे मिलकर। अरे अच्छा, एम्हर आबि कऽ बजियै, हमरा बिसरा गेलै, नहि तऽ ओ स्केलेटिंग वाला जूता, स्केटिंग वाला जूता आबै छै, ओ पहिर के अयबाक सही जे एके बेर मे मूव कऽ देतियै। एम्हरो बैसल छथिन लोक सब, अहूँ सब बैसल छी, लेकिन ए गाम पर तऽ घर वाली बाजा नहि दै छै, एतऽ पोपिये छै आंगुर लऽ कऽ आदमी के। अच्छा हुनकर, अच्छा हुनकर बियाह भेलै तऽ कोनो बात नहि, हिनकर तऽ 17टा बरखी भऽ चुकल छै। हाँ, अहाँ देखबै दिल्ली में छै एकटा इंद्रप्रस्थ पार्क। ओहि इंद्रप्रस्थ पार्क में देखबै जे साँझ के दिल्ली यूनिवर्सिटी के जतेक लड़का लड़की रहत, सब कार, मोटरसाइकिल, स्कूटी लगा लगा के ओहि पार्क में बैसल रहत। लड़का रहत, पत्थर वाला बेंच रहे छै, ओहि पर में बैसल, लड़की ओकरा जांग पर मुड़ी दऽ के पड़ल रहल आ पुछलक, डार्लिंग, चांद कितने हैं? तो छोरा के बियाह तो भेल नहीं रहल, क्या बात करती हो, एक आसमान में, दूसरे मेरे जांग पे। वही लड़की से बियाह भऽ जाइ छै भाई। हाँ, लड़का वएह छै, लड़की वएह छै। पहिल बरखी, सॉरी, एनिवर्सरी, पहिल एनिवर्सरी जे अबै छै तऽ वएह लड़की छै, वएह लड़का छै। लड़की पूछै छै लड़का से, डार्लिंग, चांद कितने हैं? छोरा के तऽ एके साल में जोड़ैत जोड़ैत फाटल रहल, खिसिया के कल, आँखि में की मुटिया की भेल छौ, आखिर रतौनी भऽ गेलो, ऊपर में नहि देखो जो की तरभुजा लटकल छै। हाय रे घर वाली। जा धरि नहि बियाह भेल रहै छै, एकटा कहावत छै जे बियाह से पहिने जै लड़की के पाछा छोरा भागै छै, बियाह भेला के बाद ओहि लड़की के देख के छोरा भागै छै जी। हकीकत गप कहलहुँ बाबू। हाँ, आ पुरुष में एकटा विशेष गुण होइ छै, अपन कनिया भले ऐश्वर्या राय किया के नहि हुए, दोसर के झरकलहियो छै तऽ अपन बेकार ओकर सबसे फाइन छै। ई पुरुष के विशेषता होइ छै सरकार। चचा जी पाछा में थपड़ी बजेलखिन, बाप रो बाप। हाँ, एक बेर हुनका लेल अहाँ सब जोर से थपड़ी बजा दियौ सब गोटे मिलकर। हकीकत बात या तऽ छै, और बड़ा नीक लगैया जखन हकीकत अहाँ सबके सोझा रखै छी। बहुत लोग के कनी कनी खराबो लगैत हेतै, लेकिन की कह सकै छियै, एक आदमी के बस के बात नहि छै जे सब मुंह पर में हंसी आनी, लेकिन तकरा बावजूद अहाँ सबके ठोर पर जे हंसी देखै छी तऽ परमात्मा के प्रणाम करै छियै एतऽ से जे जरूर हमर कोनो पूर्व जन्म के कर्तव्य के परिणाम छै जे आइ भगवान के जे बगीचा छै ओकरा हम माली भऽ कऽ सिंचाई कर रहल छी, सभक ठोर पर हंसी आनि रहल छी। एक बेर हमरो लेल जोर से थपड़ी बजबा के चली। सब गोटे मिल हम ई कहै छियै कि यारी मिलै ककरो, ककरो यार मिलै। कन्हैया ध्यान राखब, आबऽ वाला पीढ़ी के उद्घोषक छी हम, तैयारी भऽ रहल है। हाँ, कि यारी मिलै ककरो, ककरो यार मिलै, फूल मिलै ककरो, ककरो फूलक हार मिलै, दोस्त मिलै ककरो, ककरो गद्दार मिलै, लेकिन राधे सुने कलाकार के हाथ तमाम श्रोता के भरपूर प्यार मिले।